हरे कृष्णा हरे राम। एखन बड भोर छै, कनिके बादमे जे उठबै ने तब की कनि तब कनि उठबै आ तब फ्रेश आयब। की करू, ताबे सुति रहल छी। ठण्डीमे कतऽ जायब ठुठुआइ लए। हमर चाप पर कोई सजमनि तोड़ रहल या। ए गए छोड़ी गए, सजमनि तोड़ै छै गए। गेदाय गेदाय, ई तऽ उठि गेलै। आब हम की करियै? देखै छौ तोरा। देख लेलकै। हम केना होतै, हम केना होतै? कोन दऽ कऽ उतरू? ए तोरी बहिनी, कोई हमर सजमनि काटि रहल या। के छै से नहि छै, मोर छोड़बै नहि। अरे तोरी बहिनी, देख सीढ़ी लगा के भाई के छाप पर चढ़ि गेल। कमा ने कमा का देखबाक चाही के छै नहि छै। गे my, गे my, आइ बढ़िया जी का फंस गेलो हम। बुझा दुए टा कद्दू काटला सबटा पड़ले छै, पकड़ा गेलियै। आब की होतै गे? नहीं फोची नहीं। बाप रे, फोचिया की तोरा हम लुका देबो गे। ए तोरिया दुआरे के, बाप रे बाप, देखा बतिया सहित काटि लेलक हन। उठ ने गई, उठ ने गई, उठ ले गई, उठ ने गई, उठ ने गई। देखो देख, अखन देवे कद्दू काटै छलै, जखन के हमरा देखलक हन तखन तक गुप्ती मारि के अपन सुतल यऽ आ उठबै छी तऽ उठते नहि यऽ। देखिए दाँती नहि तऽ लागल छै। गई उठ ने गई, उठ ने गई। अरे तोरी के, अखना तऽ के दाँती लागि गेलै हन का पानि आनि के आ तब छोड़ेबै आ तब एकरा हम चीन हम करबै हम, मगर छोड़बै नहि। जेनाकि हमरा सजमनि कटलक हन नहि देखा, हम केना छोड़ि दियै? बतिया सहित हमरा काटि लेलक हन। एते मेहनत कऽ के रखने छलै से नहि कहे। अरे तोरी के, जा रहल छी, जा रहल छी। हाँ, सटक से हमरा कदुआ लऽ कऽ उतरऽ पड़त, उतरऽ पड़त कदुआ लऽ कऽ। आ आ जएह कटल तेह लऽ कऽ भगै छी, ज्यादा लोभ पकड़ा जायब। हाँ, ओना देखलकै कि नहि देखलकै, चिन्हलकै कि नहि चिन्हलकै? अरे ओ तऽ बादमे होतै। पकड़लियै नहि पकड़लियै, भगवती भगवती। दाँती छोड़ा के नहीं हम दस्ती चलू तऽ फेर कटबै। एकरा तऽ हम पाँती पाँती डालि देबै, ओकरे लए हम सजमे रखने छी। आँय जाइ छियै, पहिले दाँती छोड़ा दै छियै आ तब अथी करबै। अरे तोरी के, अरे तोरी बहिनी, अखन तऽ दाँतो छलै, कहाँ भागि गेलै से नहि कही। ई छौड़ी बुझल गबै के नहि चिन्हलियै हन, ओकरा तऽ हम चिन्ह गेलियै हन। सोचलहुँ नाश्ता कऽ के दबाइ खैतहुँ आ से देखक हमर पोती कखन गेलै कतऽ, आ एखन तक नहि एलै घर पर, एखन तक नहि एलै। कहाँ चलि गेल, नहि चलि गेल से नहि जानि। हम अपन पोती लए के तऽ आओर परेशान रहै छी, परेशान रहै छी। भेल कहै छी, घरसँ जखने ई बाहर निकलैए तखने छन छन प्राण बीतैत रहैए। जर जुआन छै, दिन समय खराब छै, कतऽ की हेतै नहि हेतै के देखलक। आ ई हमर सरवा बेटा, ई हमर सरवा बेटाके देखक, बहु मरते मातर दिल्ली जे गेलै, दिल्लीएमे जाकऽ बियाह कऽ लेलकै, घर त्यागत कऽ लेलक। घर त्यागत कला लए कि एको बेर घुमि के नहि आबैया। आँय, जकरा जर जुआन बेटी रहतै उ दोसर बियाह करतै। आँय, अगर बियाह हो केलकै तऽ कम से कम घर दुआर देखै लए तऽ कम से कम अयतै। आँय, बेटी छलै बाप छलै देखै लए तऽ अयतै। आ से नहि। दादा हो, दादा हो, हैया देखो ना, दू दू गो कदुआ, दू दू गो कदुआ ले लिए। हाँ। कदुआ? हाँ। गई केकरा में कदुआ तोड़ लेलही तू? ओ ओ झुना लाल से जाने। हाँ, ओकरे चार पर चढ़ के तोड़ लेलिए। हाँ दादा, ओकरा चार पर कदुआ बड्ड फरल है। गे पोथी गे, तोरा क्या दिन कहलियो गे, नमक रोटी खा के दिन गुजर काट ले, लेकिन ककरो चोरी नहीं खेल कर, नहीं तो उहा बाद में जाके उल्हन उपराग दे लाए तो निक लगतो। एकरा उन्हन अपराग देबै हम, ओकरा पर तऽ पंचायती बैसेबै आ छोड़बै नहि हम बेन दंड लेने, ओकरे दुआरे हम रोपने छी। की बात झुनालाल, किया गरमायल छ भोरे भोरे? केना ने गरमेबै मुंशी जी, चुना लबा नहीं है बुढ़वा, ओकरा पोती में के तते उछल दैया से नहि कहे, चार पर चढ़ि के कदुआ काटि लेलक हन, एको गो नमानो नहि केने छलू। कहत है कांच कुमार लड़की छै है आ अखन से चोरी करै छै, ई कोनो उचित बात भेलै? हैं? एक तऽ पहिने से नाक कटेने छै ओकर बाप जे एहिठाम से गेलै दिल्ली आ ओहिठाम बियाह कऽ कऽ घर बसा लेलकै आ घुमि कऽ गाम नहि अबै छै, आ बेटी एहिठाम जे छै सबके चार पर चढ़ि कऽ कद्दू कटै छै। अहे कहियो मुंशी जी, है छोटे के सजमनि कम धीरे धीरे चढ़ेने छलहुँ चार पर है आ से काटि लेलक हन, है एको गो हम खेनैयो नहि छलहुँ। आहा हा हा हा, कहत हैं ई सब छौड़ी के नहीं करऽ के चाही, आ चार पर चढ़ि कऽ तोहर कद्दू काटि लेलकऽ हँ। हैं, ई एकदम एकदम उचित बात नहि छै। एकटा काज कर, चल चुना लाल लग, हम ओकरा समझाबै छी। चलू ने मुंशी जी, चलू ने, कनि बढ़िया फैसला कऽ देबै। चल। बेन दंड लेने नहि आँय? छोड़ब। चल। दाय। हाँ दादा। कहलियै दुइए गो रोटी दिहक, दुइए गो, बेसी नहि दिह। ठीक छै, बनबो दादा। आब की हौ चुनालाल? ओ मुंशी जी, कहियौ कहियौ, केना केना आबैके भेलै हमरा ओतऽ, की भेल? अरे तो सब आबऽ पर मजबूर कऽ दै छ, बुझल ना? कहलियऽ ई तोहर पोती जे ई झुनालाल के चार पर चढ़ि कऽ आ कद्दू काटि लेलकै, ई कह ई नीक बात भेलै? आँय? हे भगवान, ई छौड़ी तऽ ई छौड़ी नाक कान कटा देलक, नाक कान कटा देलक, नाक कान कटा देलक। बुझक उल्हन दै लए चलि आयल लोक, लोक सब उल्हन दै लए चलि आयल। देखियौ मुंशी जी, हम गलती मानै छी कि हमर पोथी झूनालाल के चार पर चढ़ि के कद्दू काटि लेलकै। तऽ इएह सब सिखबै छियै आँय पोती के, से चोरी कऽ के आन आ घरमे खूब खायब। हैं बेन दंड लेना छोड़ब नहीं। गेदाय गेदाय, हम बेकार है चोरी के लिए, बुझाता वो चोरी के कारण हमर दादा के कते बात सुना पड़े छे। ओए मुंशी जी, ओकरा पर जुर्माना लगाओ, जुर्माना लऽ के रहबै। की करबहक, बर्दाश्त कर। अरे समाज में सबके लऽ कऽ चलऽ पड़ै छै, बुझलक ना? आ देखक ओहि भाग तोहर घर भेल आ एहि भाग चुनालाल के घर भेलै। आँय, तऽ कनि कनि बर्दाश्त कर। ऐ आँखि गुड़रि गुड़रि कऽ हमरा कथी देखै छै, कथी देखै छै गै? कनिको लाज तोरा नहि होइ छौ? आँय, आ कि बूढ़ दादाके जे छै तऽ उपराग सुनबै छी? आँय, ई सब नीक लगै छौ गै? काँच कुमार छै, अखन से जे आदत लागल रहतौ चोरी करऽ के, आयल भऽ के जे बियाह कऽ देतौ आ तू सासुर जेबही आ सासुरमे इएह लक्षण रहतौ, तोहर घर कहियो बसतौ? आँय, कहियो बसतौ? मुंशी जी, एहन बात नहीं छे। अरे सासुर तो बात के बात है, लेकिन अब तो हम चोरी करे छी मजबूरी के कारण। हट, मजबूरी के कारण चोरी करैया, मजबूरी के कारण। करिए नहीं तो के करिए, घर में कोनो साग सब्जी नहीं रहे है और दादा के पास एगो पाई रुपया नहीं रहे है, तो तेने गरीबी है के कुछ कह के नहीं, त्यां आई। दुआरे हम कोनो कोनो चीज चोरा ले छिए। ए ए, गरीबी के नाटक नहीं कर, नाटक नहीं कर। ए गरीब ककरा कहै छै से पता छौ? एमहर तक, एमहर तक। गरीब ओकरा कहै छै जकरा भगवान हाथ पैर नहि देने छै, किछु काज नहि कऽ सकै छै, गरीब तकरा कहै छै। आ तोरा तऽ देखी भगवान कते सुन्दर हाथ पैर देने छौ गै, कमा कऽ खो ने इज्जत के संग। मुंशी जी, अरे बेटी डाटी छिए, कहाँ जाइए, कौन काम करिए, के हमरा सबके काम देता है? गै तू हवेली पर काज करबी? हाँ। तऽ चल, हम तोरा हम हवेली पर काज धरा दै छियौ। कहलहुँ मुंशी जी, ई बेटी डाटी कतऽ जेतै काज करै लए, के रखतै एकरा काज पर? ओहिके तू चिन्ता नहि कर, बुझलह? हवेली पर जे छै ने, हम एकरा काज लगा देबै आ चिकन पगार एकरा भेटतै। हो हो मुंशी जी, लऽ जाउ ओकरा, कतौ काज धरा देबै, नहि तऽ गाँव घरमे बड़ उछन्नर दऽ रहल छै। कद्दू काटि लेलक आ घिरा सब से तोड़ि रहल छै, आ काज करतै तब नहि ने तोड़तै। अपन कद्दू के के कहियो हमरा भोगो नहि भेल छलै, से छौड़ी हमरा अभोग कऽ देलक हन। हे दाता जिनकर इहो छोड़ के कहियो भोग नहि होय। भगवान भगवती के कृपा से हमरा पोती के नीक काज लागि गेल। हवेली में रहै छै ठाकुर जी लग, अपन ओतऽ रहतै तऽ नीक बोली विचार सीखतै। आइ कहै नहि छै, संगत से गुण आत है, संगत से गुण जात। आइ आइ देखक जे जे गलत चीज सब सीखने छल हमर पोती, आब ओतऽ रहतै तऽ नीक बोली विचार सब सीखतै, नीक ज्ञान हेतै। की रौ झुना लाल? हाँ काका। अरे रौ, अखन मुँह धोइ रहल छै रौ, की बात है रौ? हाँ, की कहियो काका, बेरोजगारी में पड़ल छी, काम धाम लागै नहि यऽ कतौ, तें अखन 12 बजे उठै छी। ओ तब तूहो बेरोजगार छै ने? हाँ। झुना लाल, एगो बात तोरा कहियौ? कथी काका? इएह बेरोजगारी हमरा पोती के छल। आँय, जे हमरो पोती के पास कुछ मजबूरी छल, गरीबी छल, तब ने जाके तोरा चार पर से कदुआ तोड़ि लेलको रौ। आँय, ई तऽ सहिए में कहै छै काका। अखन तोरे पर देखी, आइ तोरा काज धंधा नहि लागै छौ। आँय, आब देखै छी मुँह में फुफरी पड़ै छौ। आँय, फुफरी के खूब पड़ैया, खाय बिनु ताहि अथी दुआरे भऽ रहल। कहै छै बौआ, गरीबी एहन चीज छै जे लोकके, इंसानके चोर डकैत बना दै छै। जै गरीबी छल तें, जै गरीबी छल तें कतहु काम धंधा देखी न, कतहु कर न तू हो। हमर पोती तऽ केहन सुन्दर आबे हवेलीमे या काज धरा देलकै मुंशी जी, करि रहल छै हमर पोती। हम अपना भरि बहुते प्रयास केलियै हन, कोइ बेर के रखते नहि छै। ठाकुर साहेब फ्री भऽ गेलै तऽ जाइ छियै, आइ रजिस्टर देखा देबै। यौ मुंशी जी, प्रणाम प्रणाम मुंशी जी। आहा, खूब आनंद रह, खूब आनंद आबू रह। आबू, बैसू बैसू, बैसू। बैसू, बैसू। बैसब तऽ नहि, कनि जरूरी काज छै। आहा, के बैसू ने, अहाँ से जेबे गप करब। करे के छलै एगो काम। हमरा से? हाँ हाँ। की? कनि कतौ हमरो काज लगवा दितू। ऐ तोरा सन कोढ़िया आदमी के काज देतै, के काज देतै? एक तऽ 12 बजे उठै छ तू, आँय, मुँह धोइ छ, आ ओहिठाम जतऽ काज लगबऽ भिनसरेसँ कहतऽ काज करै। 12 बजे एहि दुआरे उठै छियै, कनि काम धाम पर तऽ जाइ नहि छियै, तें उठै छियै 12 बजे। तऽ तोरासँ काज हेतऽ जे हम काज लगा दिअ? सब काम भऽ जेतै हमरा बुते, हेतै नहि किया कोन काम कयल। देखियौ देखियौ मुंशी जी, देखियौ कनि लगवा बेरोजगार दितै। है बेचारा, गरीब आदमी है, देखियौ कतौ हवेली में। हम जे छै ने मालिकसँ गप करबै। ठीक छै, ठीक छै मुंशी जी। कहलहुँ मुंशी जी, हाँ। आ हमर पोती काज करे है कि नहि ठाकुर जी ना? काज कहलहुँ जे आब जे तू अपना पोतीके देखबहक तऽ चिन्हबो नहि करबह जे हमर पोती अछि। आ उएह अहें पर छोड़ि देने छी अपन पोतीके, देखैत रहबै अहाँ तऽ आन जान करैत रहै छै हवेली। एकदम चिन्ता नहि कर, बुझलह? हम एकदमसँ ध्यान देने छियै। बुझहक जे तोहर आ तोरा बेटीके भाग्य खुजि गेलह। जय हो, जय हो माँ भगवती। बहुत खूबसूरत गजल लिख रही हूँ तुझे देख कर। तोरा के कहलको अंदर जाय ला? ठाकुराइन। चाय पानि लऽ के। ठाकुर जी के चाय पानि? ठाकुर जी के हम देवे ला छिए, समझली ना? तू अपन किचन के काम संभाल गा, चल निकल एतऽ से। लेकिन ठाकुर जी। अरे ठाकुर जी के हम दऽ देबै ना। जी। जतबे कहै छौ ओतबे सुनल कर, ओहिसे ज्यादा कोनो काम करे के जरूरी नहीं छै। जी ठाकुराइन। बुझलही ना? जी। धोछी कहीं के गाना गुनगुनाइते जा रहल छलक, अंदर घुसे छलक। अगर ई हमरा घर वाला लग जेतै आ हमर घर वाला एकरा देख के लोभा जेतै तऽ हम की करबै? हमर तऽ पत्ता साफे भऽ जेतै। ओनाहु ई देखे सुने में सुंदर है। हाँ नहीं, एकरा हम अपन घर वाला के पास नहीं जाए देबै। गे माय गे, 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 तू छोड़, देखी तो कथी कर रहल छी अपना। रुक रुक, धोछी कहीं के। तोरा हम समझाबै छियौ कि जे हम कहै छियौ सएह करल कर। हाँ? आ अपन चेहरा देखिए तू। चल दुपट्टा रख माथ पर, दुपट्टा माथ पर। एक बात कान खोल के सुन ले, ई दुपट्टा कखन तो हटे के नहीं चाही। ठाकुर साहब, ठाकुर साहब, कॉफी घर कतऽ जाइ छ? घर जाइ छै मुंशी चाचा। घर जाइ छ से किया? नहि तऽ घर जाइ छी, काम काज कऽ लेलियै। काम काज कऽ लेलहक? अच्छा अच्छा। आ कहलियै जे ई मुँह किया झोपने छ? मुंशी चाचा, ई देखियौ ने हमर मुँह के की हाल भऽ गेल है। आरो तोरी में आ गई गई, लोहिया के जगह जे छै मुँह के चूल्हा में घुसा देली। नहीं मुंशी चाचा, ई ठाकुराइन ठाकुराइन कारिक लऽ कऽ हमर मुँह के पूरा पोति देलक और कहलखिन कि तोरा अहिना रह के छौ, अगर एहि घर में काज करे के छौ तऽ और जहिना जहिना हम कहबो तहिना तहिना करऽ पड़तौ। और दोसर बात, ठाकुर साहब के सामने नहीं जेबी और कखनो जेबे करबी तऽ दुपट्टा से मुँह झाँपि कऽ, से हमरा कहलखिन। तोरी में हैं? ई ठकुराइन कोन नवका नवका नियम लागू केलकै यौ बाबू? आँय, एकरा कहलकै जे मुँह झाँपि कऽ जइहे, एकर मुँह कारी कऽ देलकै। एहि नवका नियममे कहीं हमरो मुँह तऽ नहि कारी कऽ देत आ हमरो तऽ नहि कहत आ कि अहूँ जे ठाकुर साहब लग जायब तऽ मुँह झाँपि कऽ जायब। बौआ गे बौआ, किया कहि रहल छौ? एम्हर आ, एम्हर आ, एम्हर आ। हमरा नहीं पता, हमरा कुछो नहीं पता, हमर काम खत्म भेलै, हम घर जाइ छी, हमरा कुछो नहीं पता। आरो तोरी में ई की भऽ गेलै? ठाकुर साहब। हाँ मुंशी जी। कहलहुँ मालिक, नवका फैक्ट्री के फाइल छै, कनि देख लियौ। और ओ पेमेंटो सब तऽ बाकी हेतै सबके? जी जी जी। अच्छा, तऽ पेमेंट करवा दियौ सबके, बुझलियै? सबके पेमेंट करवा दियौ। हम अहाँके चेक काटि कऽ दऽ दै छी आ सबके पेमेंट करवा दियौ। अच्छा, अच्छा। बहुत बढ़िया। 500 लेबर राखि लेलियै। हे, तब तऽ काज ऑर्डर सेहो जे छै ने, हाँ। 5 ठाम से ऑर्डर एलैया, उएह सब पूरा करवा रहल छी। चलू, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। कहलहुँ मालिक, हाँ। ओ घरके काजके लेल जे छै ने से एकटा लड़कीके हम काम पर रखबा देने छियै। हाँ, केहन लागल? केकरा ओतऽ काज पर रखबेलियै लड़की के? मालिक, ठकुराइन से पूछबै। ठकुराइन से? हाँ। बुझक, जहन ई काज पर रखलकै कोनो लड़की के तऽ हमरा से किया ने ठकुराइन मिलेलकै? सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। दाय। हाँ दादा। जा रहल छ काज पर? हाँ, जाइ छियै। ऐ गे दाय। हाँ। एगो बात देखै छियै, किछु दिन से तू मुँह झाँपि के जाइ छ, मुँह झाँपि के आबै छ, एको बेर मुँह नहि देखबै छ तू हमरा। आँय, आखिर तू मुँह किया झाँपने रहै छ? बात एहन छै, उघार। हमर मुँह में कारिक पोतल छै। हे भगवान, कारिक तू किया पोति के जाइ छी गे? अगे हवेली पर कारिक पोति के जेबही मुँह में? दादा, हम नहीं तू किया कारिक पोतने छा मुँह में? हम नहीं पोतलिए, हमर बात तो सुनो। के? हवेली के ठाकुराइन। हाँ। ओ हमरा मुँह में कारिक पोत देलखिन और कहलखिन कि जब तक काज करे के हो तो अहिना रह पड़तो। जाकू कोनो जरूरी नहीं छौ। नहीं दादा। नहीं। अरे कते मुश्किल से हवेली पर काज मिलल हा और वो काज हम छोड़ दिया। हम केहन छी नहीं छी वो तू जाने जा, हमरा दुनिया से कोनो मतलब नहीं हा। जाइ छी हम। ठकुराइन केहन भऽ गेलै? आय हमरा पोथी के भरि मुँह केरखा लगा के राख। ई कोन नियम बना लेलकै ठकुराइन से नहि जाय। तो के काज धाज लागै छै, हमरे ने काज लागैया कतौ, तें बजे झक मारा जेतै बैसल छी। की करू हम? आँय, काज लगितै तब ने काज पर जेबो करती तू। आँय, किछु नहि फुरा रहल गै दाइ, कनि हमरो काज लगा दे ने, जे हवेलीमे तू काम करै छै से। आँय, देखक देखक, एको बेर नहि बाजल हन आ मुँह झाँकि के चलि गेलै हन। हाँ भूषण बाबू जी, पेमेंट तैयार छै, अहाँ लड़का भेजू। ठीक छै, पेमेंट भऽ जेतै ने? हम नहि छलियै, चलि गेल छलियै मीटिंगमे, ताहि दुआरे। अहाँ कहब तऽ मुंशियो जी के हाथे हम भेजबा देब। आँ, लड़का भेज रहल छियै? चलू कोनो बात नहि, भेजू। अहाँके पैसा ई छै, बिल क्लियरे करवा देबै। ए ठीक छै। ए लड़की, ए सुनो, कौन हो तुम? ठाकुर जी, हम एतऽ काज करै छियै। अच्छा, तुम ही काम करती हो? जी ठाकुर जी। तुम्हारा इंतजार कर रहे थे। आओ इधर आओ, सामने आओ। अरे गांव देहात की औरत की तरह जो है घूंघट लगाई हुई है। क्या नाम है तुम्हारा? जी फोफी। फोफी, बहुत प्यारा नाम है फोफी। कहाँ घर हुआ तुम्हारा? चुनापुर। चुनापुर? जी। अरे बगल में ही है चुनापुर। वाह, चुनापुर। किनकर लड़की भेलिए अहाँ? जी हम चुनालाल के पोती भेलिए। अच्छा, चुनालाल के पोती भेलिए। हाँ जी। पढ़ल लिखल छियै? जी, ग्रेजुएशन फाइनल छै। अरे बाप रे बा, ग्रेजुएशन फाइनल और तब जाकऽ अहाँ जे छै से एलियै हन बर्तन बासन धोइ लए, चौका बर्तन करै लए। ग्रेजुएशन फाइनल छियै तब तऽ अहाँके हमरा फैक्ट्रीमे हेबाक चाही। अरे नवका जे फैक्ट्रीके एखन शुरुआत केलियै हन, ओहि नवका फैक्ट्रीमे तऽ एखन बहुत सारा स्टाफ चाही हमरा, आ ओहो पढ़ल लिखल, आओर ओहोमे अहाँ ग्रेजुएशन केने छियै तब तऽ अहीं एहन एहनके जरूरत छै। बुझियौ, मुँह झँपने छियै। मुँह किया झँपने छियै? हमरासँ शर्म अबैया की? अरे हमहूँ इंसाने छियै। अरे रे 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 रे, रुको रुको रुको। अरे बाप रे बा, ई मुँह के की दशा कऽ लेने छियै? आँय, अरे आँय, ए देख, ई पूरा कारी औसने छियै। ए देखिए, ए तेरी में, ए देखिए। हूँ हूँ हूँ। हमरा बुझाइए कि अहाँके भाई बहिन सबसँ लड़ाई झगड़ा भेल हन की, जे अहाँके पूरा मुँह पर में करिखा उस देला? हाँ नहि ठाकुर जी। अब ई कहू, ग्रेजुएशन पढ़ल छियै, हमरा फैक्ट्रीमे जेबै काम कर ले, ओतुका वर्कर सब अहाँके देख, सब देख कऽ हंसऽ लगतै, कते एते खूबसूरत लड़की, एते खूबसूरत लड़की, और देखियौ केहन मुँह के केने छै करिखा लगा कऽ। जाउ धोने आउ, धोने आउ, बगलमे जे छै वॉश बेसन छै, जाउ जाउ धोने आउ। जी। अरे जी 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 जी, डरो के कोन बात छै? नहीं धोए के छै हमरा, जब घर में काम करे के है तो एहने रह पड़ते। एनाहिते रहऽ पड़तै? जी ठाकुर जी। अरे एहन मुँह कानमे अहाँ नहि नीक लगै छी। अगर बढ़िआँसँ मुँह कान धो लेबै तऽ आओर सुन्दर अहाँ लगबै। ओनाहितो अहाँ बहुत खूबसूरत लागि रहल छी। अरे आँय? ओ ठाकुर आइन देखथिन हमरा मुँह हाथ धोने तऽ फिर हमरा काज पर से निकालि देथिन। बुझ, मुँह कान देख कऽ तऽ लोक काज दै छै, अहाँके ठकुराइन काज पर से निकालि देत? अरे बताइ थोड़े छै ठकुराइन। देखियौ ठाकुर जी, अतऽ जे आयल छलियै हम तऽ बड़ बढ़िआँ बड़ सुन्दर काज करे। पता यऽ, हम बहुत गरीब परिवार से छी। हमर दादाजी बहुत गरीब छै। बचपने में हमर माय गुजरि गेल, ओहिके बाद हमर पिताजी जाकऽ बाहर खटे लगले, फिर ओन्ने जाकऽ शादी ब्याह कर लेलखिन, दोबारा घर वापस एबे नहि केलखिन। कोना कोना कऽ हमर दादाजी हमरा पोसि पालके हाथे बड़ केलखिन, हाथे पढ़ेलखिन लिखेलखिन। फिर भी पढ़ला लिखला के बाद भी कतौ कोई काम काज नहीं मिले छलै हँ। तब जाके मुंशी जी हमरा एतऽ काज धरौला, और एतऽ जे एलियै तो मालकिन ही हमरा मुँह में ई कारिक पोति देलखिन और कहलखिन कि जब एहि घरमे काज करैके छौ तो एहने रहऽ पड़तौ। ठकुराइन अहाँके मुँहमे कारी पोति देलक? जी। ओ पागल तागल भऽ गेलै हन की? हैं, मुँहमे कारी किया पोति देलकै ओ? सुनू, ओ अहाँके मजाक केने हैत, अहाँ साथ मजाक केने हेता, ताहि दुआरे अहाँके कारी पोति देला। ठकुराइन के एना लेकिन नहि करबाक चाही एहन मजाक। हैं, अरे गरीबके बेटी छै। अहाँके तऽ बात सुनि कऽ हमरा जे छै से दया आबि रहल अइ अहाँ परमे। हैं, बुझक, अहाँ पढ़ल लिखल ग्रेजुएशन केने, अहाँके कतहु नौकरीके लेल अप्लाई करबाक चाही, अहाँके तऽ जॉब भऽ जैते। अखन तऽ देखै छियै बिहारमे महिला आरक्षण छै, आरामसँ कतहु ने कतहु अहाँके बढ़िआँ पोस्ट परमे कतहु ने कतहु काज मिल जैते, आ तब जाकऽ अहाँके घरके चौका चौका बर्तन करै लए एलियै हन। सब कोशिश कऽ कऽ देख लेली, कतहु हमरा कोई काज नहीं मिले, कतहु नहीं। कियाकि कतहु भी जॉब के खातिर पैसा चाही, जे कि हमरा दादाजी के पास नहीं छै। अरे पैसा के साथ साथ इंसान के टैलेंटो चाही ने। टैलेंट कोई नहीं देखे छै, सब पाइ देखे छै। जे पाइ कौड़ी दै छै ओकरे नौकरी होइ छै, आ जे नहि दै छै ओकरा नहि होइ छै। खैर, आब अहाँके सोचऽके कोनो बात नहि यऽ, कियाकि हमर नवका फैक्ट्रीमे अहीं एहन एहन टैलेंटेड लड़कीके जरूरत छै। घबराउ नहि, अहाँ बढ़िआँ जगह छी, सेफ छी, कोनो एहन तरहक बात नहि हेतै। अहाँ कनिको नहि हमरासँ डराउ। अहाँ जाउ, बढ़िआँसँ चिकनसँ मुँह कान धो लिअ, आओर अहाँ काल्हिसँ हमरा साथे फैक्ट्रीमे जेबै। हम फैक्ट्री में? हाँ, अरे घर के काम काज करे लेल तऽ एतऽ कोनो भी महिला मिल सकैया चौका बर्तन करे के लेल, लेकिन पढ़ल लिखल के तऽ जे अहाँ छी जेहन ओहने पोस्ट मिलबाक चाही ने, तब ने बढ़िया रहतै। सही बात। जल्दी से अहाँ मुँह धो कऽ आउ। ठीक छै। जाउ, जल्दी जाउ। ठीक बगल छै। में बुझक एक बात हमरा समझ नहि आबि रहल यऽ, एक बात हमरा नहि समझ आबि रहल यऽ कि ई ठकुराइन एकरा मुँह में कारी किया पोति देलकै? मलकान कहै छथि कि मुँहमे कारी पोति करा घरमे, और मालिक कहै छथिन कि धो ले। केकर बात हम करिए? शाम भऽ गेलै। जाइ छी, मालिक बैठले छथिन। मालिक, मुँह धो लेलिए। मुँह धो लेलिए? हाँ जी। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, देखक कते सुंदर अहाँके मुँह कान भऽ गेल, कतेक चिकन भऽ गेल, आ तखन से कारी औंस कऽ केहन अपन मुँहके खराब कऽ लेने छलियै हन। सुनू, आब अहाँके जॉब बुझियौ फिक्स भऽ गेल। सच में? हाँ, काल्हिसँ नवका फैक्ट्री पर में अहाँके गेनाइ शुरू कऽ दियौ आब। ही बात जे हमर दादाजी सुनते तो बहुते खुश होती। हाँ। आ सुनू, हम अहाँके किछु पाइ दै छी, ई पैसा लिअ आ जाकऽ अहाँ बढ़िआँ कपड़ा लत्ता सब खरीद लिअ, कियाकि ओतऽ जेबै तऽ पहिर ओढ़ि कऽ जेबै ने अहाँ। हाँ, नवका फैक्ट्री छै, नया जगह छै, नया नया स्टाफ सब छै, तऽ खूब बढ़िआँ लगबाक चाही देखऽमे ने। ठाकुर जी, ई एहसान अहाँके हम कोना चुकायब? कोनो बात नहि छै, 5000 रुपया यऽ, अहाँ बढ़िआँ बढ़िआँ कपड़ा लत्ता जाउ खरीद लिअ, आ खरीद कऽ काल्हिसँ अहाँ जेबै नवका जगह पर मे। ठीक छै? ठीक छै। एते सारा पैसा हमरा? हाँ, ई सारा पैसा अहींके छै। धन्यवाद। शाबाश, जाउ, शाबाश, कल टाइम पर आबि जाउ, ठीक छै? ठीक छै। जाउ। कहलो। ए, आबि गेलियै मंदिर से? आइयो। हम्म। ओकर महीनो नहीं लगलै है, अहाँ पैसा थमा देलिए है। आँय, कम से कम हमरा से तो पूछ लेतिए रह कोनो बात। अहाँ से हर काम पूछि कऽ करियै हम? अरे, किया नहीं पूछबे? हमहूँ ना घर के कुछ छियै। कहे के मतलब कि हमरा से बगैर पूछले अहाँ पैसा दऽ देबै? हमरा तऽ एक बात नहि समझ अबैया कि अहाँ कोन हिसाबसँ ओकर मुँहके कारी कऽ देलियै। एते खूबसूरत, एते सुन्दर लड़की छलै हन, ओकरा कहलियै अहाँ कारी पोति कऽ अइहे तू रोज एतऽ। कारी पोति कऽ अयबे मुँह पर मे तऽ तोरा काज पर रखबो, आ नहि कारी पोति कऽ अयबे तऽ नहि रखबो, तू कखनो मालिक लगमे नहि जइहे। की सोचि कऽ ओकरा कहलियै, की सोचि कऽ ओकर मुँहके ई हाल केलियै? ई सब बात पर अहाँ ध्यान नहीं दू, बुझलिए? अहाँके जे चाही से हमरा कहल करू, हम अहाँके हर चीज देब। बस ओकरा अहाँ कोनो काज नहीं कहल करियौ। पता है अहाँके, हर इंसान गरीबेसँ अमीर बनै छै। हमहूँ काल्हि कते गरीब रहियै और कतेक स्ट्रगल कऽ कऽ एते अमीर बनलियै हन। तेनाहिते ओहो लड़की, ओहि लड़कीके बारेमे शायद अहाँके नहि पता हैत। सारा बात ओ हमरा कहलकै, सुनि कऽ हमरा बड़ा दुखी मन, बहुत दुखी भेल। आँय, बुझहक पढ़ल लिखल लड़की, लेकिन गरीबीके कारण आइ ओ अहाँके घरमे चौका बर्तन करै लए आयल। अहाँ कखनो ओकरा दिलके बात बुझऽके कोशिश नहि केलियै, कखनो अहाँ समझऽके कोशिश नहि केलियै कि आखिर कोन एहन मजबूरी छलै जाहिसँ कि ओ लड़की एलै अपना ओतऽ एहन चौका बर्तन करै लए। ग्रेजुएशन केने छै लड़की। अगर ओ चाहतै, ओकरा पास पाइ कौड़ी रहितै, ओकर हालात ठीक रहितै, तऽ कतहु भी नौकरी चाकरीके लेल अप्लाई कऽ सकै छलै हन, लेकिन नहि। उल्टा अहाँ मदद की करबै ओकरा? उल्टा अहाँ जे भी ओकरा भगवानके देलो मुँह कान छलै हन, अहाँ धऽ कऽ ओहिमे कारी पोति देलियै। अहाँके मुँह पर मे अगर कोइ कारी पोति दे तऽ केहन लगतै? हमरा बहुत खराब लगल, बहुत खराब लगल। आओर जे पैसा अहाँ देखलियै ने ओकरा दैत, ओ पैसा ओकरा देलियै हन कि काल्हि तू नीकसँ कपड़ा लत्ता खरीद लिहें आओर काल्हि तोरा हम नवका फैक्ट्री पर लऽ चलबो। काल्हिसँ ओ घरके काम काज नहि करतै, काल्हिसँ ओ अपन नवका फैक्ट्री पर जेतै आओर ओतहि ओ काज करतै। अरे, अहाँ ई की कहि रहल छियै? अहाँ केकरो भी अपना साथे काज करे के लेबै? आँय? अरे- अरे, ओ घर के काम करे खातिर आयल है, ना कि अहाँ के साथे रहेला, बुझलौ ना? देखियौ, कोइ माँके पेटसँ कोनो काज खातिर बनि कऽ नहि अबै छै। इंसान अपन टैलेंट, अपन कलाके बल पर आगे जाइ छै। ओकरा पासमे ओकरा टैलेंट छै जे ओ ओ काज कऽ सकैए। ताहि दुआरे ओ घरके चौका बर्तन करैत नहि बढ़िआँ लगतै। ओकरा फैक्ट्रीमे बढ़िआँ पोस्ट परमे काज पर रखलियै हन आओर काल्हिसँ ओ ओतहि जेतै ठीक छै चाय बना कऽ लऽ कऽ आयब चाय बना के लऽ के आउ ना आखिर ई धोछी अपना जाल में हमरा घर वाला के फंसाइए लेलकै अखनते एकरा घर पर जाके आ एकरा बढ़िया से झोटा पकड़ के नहीं पोटा बाहर निकालो तो हमरे नाम पम्मा वाली ने दादा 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 हम बहुत खुश छियै बहुत खुश छियै दादा बहुत खुश छियै हम हे भगवान आइ हमर पोती किया एते खुशिया आइ बातें कुछ के बात भेलै पोती अरे बातें कुछ एहन छै तऽ खुश नहीं रहियै आँय पता छै दादा ठाकुर जी ना बहुत नीक छथिन बहुत नीक छथिन हाँ अब देखो ना आ हम गेली ठाकुर जी ओतऽ चूल्हा चौका बर्तन बासन करे और ठाकुर जी हमरा कहलखिन कि नहीं तू पढ़ल लिखल छे तू ना अब हमरा फैक्ट्री में जॉब करबी हाँ हे भगवान हे बर्तन बासन नहीं करबी चूल्हा चौका तू नहीं करबी तू फैक्ट्री में जॉब करबी से देखा। कहलखिन हे भगवान तोहर लीला अपरम्पार ह आइ हमर पोती गेल छल हवेली में बर्तन बर्तन बासन करे लए आइ झाड़ू पोछा करे लए आ से देखा ठाकुर जी कते नीक छथिन आइ तोरा फैक्ट्री में काल का काज करे लए हाँ कहलके कि कल से तुम तैयार होकर आ जाना फैक्ट्री चलना है और वहाँ पे तुम जॉब करोगी और अच्छे खासे वेतन मिलते दादा आ बहुत बढ़िया जते बाल बच्चा खुश रहे ओते माय बाप के आत्मा जुड़ाए है और बड़ बुजुर्ग के आत्मा जुड़ाए छै ओतबे ना ई देखा ना पाय ई पाय 5000 रुपया छै ई 5000 रुपया देलका ठाकुर जी देलखिन हमरा कि लो तुम अच्छे से कपड़ा खरीद लेना अच्छा अच्छा कपड़ा पहनकर चलना फैक्ट्री से कहलखिन सब मुंशी जी के मेहरबानी ह ऐ हुनके काज धरायल ह सबसे बड़का तऽ धन्यवाद मुंशी जी के दहक आँय जे तोरा कते नीक ठनका धरा देलक आ देखक आइ आगाँ से आगाँ बढ़ल जाइ छ तू आँय गेलहक झाड़ू पोछा करै लए आ देखक ठाकुर जी कहलका अपना फैक्ट्रीमे राखे आँय चल चल पोती जते बाल बच्चा जते बाल बच्चा खुश रहे ओते माय बापके आत्मा जुड़ाइत रहै है ओते आत्मा जुड़ाइत रहै है अहाँके आत्मा जुड़ाइ है एतऽ हमर आत्मा जरि रहल है हमर घर बर्बाद कऽ देलक की आँय धोछी कहीं के तू हमरा घर वाला के साथे काल से काज पर जेबी ना तोरा रहे देबौ तब ना तू काज पर जेबी दादा अखन ते तोरा झोटा पकड़ के आ भरि गांव में घसीटवाओ तब नगर के लोग थूक धरतौ तब तोरा पता चलतौ तब पता चलतौ धोछी कहीं के ठाकुराइन जी हमर पोथी की गलती केलक जे ओकर झोटा पकड़ने छियै ओकर झोटा छोड़ि दियौ अहाँ के पोती की गलती कैलक हा अरे अहाँ के पोती हमर घर बर्बाद क देलक हा हमरे घर वाला पर गंदी नजर डालै हा नहीं दादा ई झूठ बजै छै तऽ हम एहन कुछो नहि करै छियै देखू ठोकराइन जी ई बाल बोध पर एहन खराब अलांछन नहीं लगल करी हैं? हमर पोती गलत नहीं है गलत नहीं है भले गरीब छी लेकिन इज्जतदार छी हैं? आ तब एहि तरह के बात बाजैत अहाँके लाज शरम नहीं होइया खाय कथी इज्जतदार छी अहाँ कथी इज्जतदार छी आय खाय के उपाय नहीं है आ अपना पोती के भेज दै छै अयासी करेला कि जो गांव में काम करिहे तकरा घर पर जाके डोरा डालियही है ओकरा पति पर नजर डालियही यह संस्कार दै छै बेटी के हमर पोती एहन काज नहि कखनो कऽ सकैया एहन काज कखनो नहि कऽ सकैया अरे हम कुछ नहीं सुनेला चाहे छी अखन तो ओकरा झोटा पकड़ के अखन तो पूरा गांव में जे घिसियाबे ना तहन अहाँ के पता चलत कि इज्जत की होइया बेइज्जती की होइया देखू ठाकुर जी, देखू अहाँके हाथ जोड़ै छी हमरा पोती के छोड़ि दिअ हमरा पोती के छोड़ि दिअ अरे अगर अहाँ चाहै छियै कि हमरा हवेली नहि आबे तऽ नहि जायत हमर पोती नहि जायत नहि ओहि फैक्ट्री में काज करतै हमरा पोती के छोड़ दिया अरे छोड़ दिया आ, आ, मजा ओकरा रुक जाओ समझ नहि आबि रहल यऽ के तऽ की भऽ रहल छै किया एकरा लौटा रहल छियै ना आँय ओतऽ हम अहाँके कहलहुँ चाय बनबै लए अहाँ एतऽ आबि गेलियै बढ़िया के लिए ठाकुर साहब अहाँ चलि गेलियै हमरा पोती के जान बचा लिया ठाकुर साहब तोरा कनिको लाज शरम होइ छौ कि नहि होइ छौ हैं पागल भऽ गेलै हन की एगो ई मुंशी जी जे गरीब के रोजगार दै छथिन हैं केकरो घर के चूल्हा जराबै छथिन आ एगो ई अहाँ हम बेइज्जती केलियै अरे हम औरत छियै औरत के बात के और लगल। चुप रहू मालकिनी, चुप रहू। अरे कहै नहि छै हीरा के केतबो गोबर तर में झाँपि देबै ना तऽ हीरा के चमक कखनो नहि छुपै छै। अहाँ केतबो हमरा पोती के गलत ठहराबू, लेकिन हमर पोती गलत नहीं है, गलत नहीं है। अरे चुनालाल बाबू, कथी लए जे छै से एकर बात के बुरा मानै छियै? और औरत के बात तऽ अहाँ समझै छियै। एक औरत जखने एक मर्द के केकरो साथ देखतै तऽ ओकरा गलते समझतै, गलते। जबकि एकरा सोचबाक चाही कि एक लड़का एक लड़की अगर साथ जा रहल छै तऽ जरूरी नहि छै कि ओ गलते रहतै। भाई बहिन भी भऽ सकैए, दोस्त भी भऽ सकैए। जरूरी नहि छै कि बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडे रहतै। अगर एक मर्द एक औरत अगर बात कऽ रहल छै, एक साथ जा रहल छै, तऽ कोनो काजोसँ जा सकैए, जरूरी थोड़े छै कि गलते भऽ सकैए। अगर ई अपन सारा दुख हमरा कहलकै आ हम एकरा मदद केलिए तऽ एकर मतलब ई गलत थोड़े भऽ गेलै। अरे सोच बदलू, जमाना कहाँ से कहाँ गेलै। ऑफिस दफ्तर बैंक सब जगह जाकऽ देखियौ गो, मर्द पुरुष केना कंधा से कंधा मिला कऽ एक साथ काम कर रहल करि रहल छै। पुलिस विभाग में जाकऽ देखियौ गो, कतेको महिला अखन भर्ती भेलै हन पुलिस में, कते लड़की जाकऽ बहाल भेलै हन, और एक साथ मर्द और औरत दुनू मिलकऽ काज करै छै। की सब गलते छै? ई धारणा कखनो नहि रखबाक चाही। अगर ई सब धारणा रखबै तब घर परिवार कखनो नहि चलत। एना में पति पत्नी के रिश्ता टूटि जाइ छै। विश्वास के डोर बहुत कच्चा होइ छै, एक बेर टूटि गेलाके बाद कखनो जुड़ि नहि पबै छै। जेनाहिते जेनाहिते शीशा एक बेर फूटि जाइ छै तऽ दोबारा जुड़ै नहि छै, तेनाहिते रिश्ता रिश्ता विश्वास पर चलै छै। अहाँके हम पति छी, अहाँके विश्वास रखबाक चाही हमरा ऊपरमे, लेकिन अहाँ कनिको विश्वास नहि केलहुँ और अहाँ तेहन घटिया काज केलहुँ जे हमरा शर्म अबैए। आ ई मजबूरीमे अपना घर पर मे एलै काज करै लए। केकरा नहि शौक रहै छै कि हम घर पर बैसी, लेकिन एक लड़की भऽ कऽ पैदल चलि कऽ एलै। अहाँसँ नीक तऽ ई गरीब आदमी, एक गरीब आदमी जे कम से कम एक आदमी के रोजी रोटी तऽ लगेलकै। छी, लालच है। जाओ एतऽ से, जाओ जल्दी। एक बात कान खोल के सुन लिया, हम तऽ घर जाइए रहल छी, लेकिन ई लड़की घर पर नहीं आवे के चाही। ठीक ठीक छै, ठीक हाँ। छै, जाओ जाओ। ई लड़की घर पर जेबो नहीं करते, कियाकि ई घर पर काम काज करे वाली सही में छैहे नहीं। हाँ, सही में नहीं छै। एकरा पास तऽ उ क्वालिटी छै कि कोनो ऑफिस या दफ्तर चला सकैया, कोनो बड़ा कंपनी चला सकैया। अते उम्र बीत गेल हमरा अहाँ एहिठाम रहैत, लेकिन अहाँके हृदय एते विशाल अछि, हम आइ पुछलहुँ। मुंशी जी, वो इंसान ही की जे इंसान के मजबूरी में साथ नहीं दे। मनुष्य ही मनुष्य के काज अबै छै। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अहूँ के, जे एक गरीब के पोती के यहाँ जिंदगी संवारि देलिए। दर्शक बंधु, आइ काल्हि के समाज के लोग सब सही बाद में और गलत पहले समझे छै, लेकिन एना कखनो नहीं हेबाक चाही। एक मर्द और एक औरत अगर एक जगह रहते तो गलते नहीं भऽ सकैए। अखन देख सकै छी अपने सब कि हर विभाग में, चाहे पुलिस विभाग हो, चाहे बैंक हो, चाहे कोनो भी बड़ा से बड़ा जगह जइयो, सब मिल कऽ काज करै छै। ताहि दुआरे अहाँ सब एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती ठकुराइने में करै छलै हन।